काका, केरा केना दै छहक? एगो केरा 10 रुपैआ के छै। एगो केरा 10 रुपया के? हमरा लगी 4 रुपया है, 4 रुपया के दे दो न एगो केरा। 4 रुपैआ में तो खाली छिलका देबो केरा के। अच्छा है ल 6 रुपया, सिर्फ केरा the the आ छिलका तू ही रख ल। धुर बुढ़वा कहाँ के नहीं तान, अतः तू हमार टाइम बर्बाद कर दिले है बेवकूफ। चल निकाल अतः से, लेबाक तेबाक रहे छै केरा नहीं ने, पट सन आबि जाइए टाइम बर्बाद कर। काका, आप गांव में भूत सबक आतंक कम भेले लेकिन नहीं। नहीं रो, हमरा तो एखनो कखनो काल के भूत देखा जाइए राति बिराति। अहाँ काकी के मुंह देख लेने हेबे राति बिराति। भ सकैया, काकी लगितो छथुन तेहने, लगितो तऽ तेहने छथुन। कहलिए जे दांत नहीं उखड़बाओ तैयो उखड़बा लेलखुन। आब अन्हरिया राति में उठे छथुन तऽ चुड़ैल जकाँ पितरिया दांत जे बेटा लगवा देलकनि हैं से चमकि उठे छनि सीधे। हम क्या दिन डरा गेलहुँ हैं यार। आ लोग सब देख लै छै तऽ पता नहीं चलैत रहै छै जे भूत छै कि मनुख। हम तऽ परेशान भऽ गेल छी यार। अच्छा ई कहू कि तांत्रिक करिया ओहि दिन भूत भगवले श्मशान गेलै से जिंदा बचि के एबो केलै की? रो देखे छी, हमरा बुझाइत अछि ओकरे ने तऽ मारि पीट के भूत सब भूत बना देलकै। हमरा तऽ नहीं बुझा रहल अछि जे बचल हेतै, आ जाहि हिसाब से अपना सब भागि गेलियै ताहि हिसाब से तऽ नहीं बचल हेतै। आ ऊपर से अहाँ भागऽ काल में श्मशान घाट के गेट सेहो लगा देलियै बाहर से। नमस्कार पंडित जी, नमस्कार। अरे तांत्रिक महाराज, अहाँ एखन इम्हर केना यौ, की हाल अछि? अहीं के मरे के मतलब अहीं के मतलब अहीं के बारे में चर्चा करै छलहुँ हम सब एखन। तऽ बड़ा औरदा अहाँ के बहुत पैघ अछि। न देखियौ नाम लेलहुँ अहाँ हाजिर भऽ गेलियै, मतलब जे छै से जे बात छै भाई। हाँ हाँ, अरे भाई यह सोचे छलियै ने जे ओ भूत सब हमर केना अंत कऽ देलक, हमरा यमलोक केना पहुंचा देलक। नहीं नहीं, एहन बात नहीं छै। ओना एते खतरनाक भूत सबसँ श्मशान घाट में बचि केना गेलियै अहाँ? लेकिन ओहि दिन अहाँ बचि केना गेलियै यौ, आश्चर्य के बात छै। करिया तांत्रिक नाम अछि हमर, करिया तांत्रिक। केहन केहन भूत के प्रेत बना देलियै, प्रेत। से तऽ छै। ओना ओहि दिन की भेल रहे से तऽ कहू। ओहि दिन हमरा पूजा पर छोड़ि कऽ अहाँ सब श्मशान घाट से भागि गेलहुँ आ ऊपर से बाहर से गेट सेहो लगा देलियै। तहन पिताजी, अहाँ कहलिए जे ओ कोनो तांत्रिक छै, लेकिन ओ तऽ हमरा कोनो शक्तिशाली प्रेत बुझायल। अरे यार, ओ कोनो भूत प्रेत नहीं छै, ओ मनुख छै। ओकर नाम छै करिया तांत्रिक। खाली देखे में भूत प्रेत जकाँ लागै छै, मुंह कान कारी छै, ताहि दुआरे तू प्रेत जकाँ लागै छै, ताहि दुआरे तू ओकरा देख कऽ डरा कऽ भागि गेला। तो हम की करिए, हमरा ओकर मुंह देख कऽ डर भऽ गेल। प्रेत सनक मुंह छलै ओकर। मनुख छै ओ मनुख। अरे भाई, ओकर मुंह प्रेत सनक छै खाली टा। तू रह दे, तोरा बुते नहीं हेतौ। हमर बेटा भूतबा ओकरा देख लेतै। भूतबा, आज्ञा देल जाय पिताश्री। अपन सभक शमशान घाट में एगो करिया तांत्रिक नाम के आदमी अपना सबके भगबै के लेल पूजा पाठ कर रहल छौ। जो कांठ पर हबैक क घिसिया क इम्हर लेने आ ओहि तांत्रिक के, अपना सबके बर्बाद क देतो ओ तांत्रिक। जो जल्दी नेने आ जो। ओ तांत्रिकक सार के हम एखने सब भूत प्रेत भगेनाइ घुसारि दै छियै। ओहिना हमरा हबका भूत नहि कहैया सब। सार के तेहन जगह पर से हबकबै जे नानी याद आबि जेतै। हमरा बस अहाँ अपन श्री चरण के आशीर्वाद दिअ। जो ओकरा घिसिया क लेने आ सार के, आ तेना क घिसिया बिहा कि पूरा चमड़ा छिला जाए, हमरा सबके छीलऽ नहि पड़े। सीधे ओहि तांत्रिक के फ्राई कऽ देबै। सब आदमी नाश्ता कऽ लेब गरम गरम। बहुत दिन से ताजा खून पीबै ला नहि भेटल रहो, लाने रहो। ओके पिताजी, no problem, I am just going. अच्छा सुन, एगो बात के ध्यान रखिए, मुंह कान सो देखे में करिया तांत्रिक प्रेत जका लागे छै, तऽ ओकरा देख कऽ तू डरा नहीं जइहे। ओह कमॉन पिताजी, I am not a भूतनी, okay? Okay okay, you just go now. हौ, के छ, के छ रौ, के छ, के छ, हे, हमरा छोड़ि दे रौ, के छ रौ, के छ रौ? हम हबका भूत छी, लाइव हर ठोठ हबका दे। हे, के छ? हम एखने हनुमान चालीसा पढ़ा लगबो, देख ले। तांत्रिक सार, अगर हनुमान चालीसा पढ़ ले तो तेहन जगह पर हबकबौ जे नानी याद आबि जेतौ। हे, हमरा छोड़ि दे, हे, हमरा छोड़ि दे, अरे भाई रे, हे, हमरा छोड़ि दे भाई रे, हे, हे, हमर छोट छोट बच्चा सब है 10 साल बाद, हमरा छोड़ि दे भाई। लाइव हर कोठरी हबक दे। देख ले, फेर बहुत गलत बात भऽ जेतौ, छोड़ि दे भाई। हे, हमर छोट छोट बच्चा सब है 10 साल बाद यार, बियाह भेला के बाद, हमरा छोड़ि दे यार, हमर घर वाली है यार। बेसी घोंघिएले ने तऽ हबकबो कम आ खून पीबो बेसी। रे, एक मिनट, एक मिनट। आब की भेलो? तू गिरगिटिया पोता छै की? हाँ, लेकिन तोरा केना पता? तू कहिया भूत बनि गेल हीरो? अरे यार, जिरौल चौक पर बैस कऽ लाइन मारैत रहिए एक दिन एकटा छौरी के, एगो ट्रक एलै आ सीधे उड़ा देलक। की कहियौ, आ गामक लोक सब आनि कऽ आ एहि शमशान मे डाहि देलक। लेकिन तू हमरा केना चिन्है छे रौ? अरे यार, अपना दुनू आदमी एके संगे स्कूल में पढ़ै छलियै, पढ़ै छलियै ने? आ तोरा याद छौ, तोरा एगो आदमी तोरा पाछा से एक दिन मतलब तेना के बिठुआ कटने रहो कि खून निकाल देने रहो, आ पाछू से पेन भोंक भोंक दै छलौ है कियो? हाँ यार, बता के छलै? ओ हम ही छलियो यार। अच्छा, तू सिंहेश्वरा बेटा करिया छीही ने? हाँ यार। अच्छा अच्छा, जहन मैडम हाजिरी बनबै लेल आबै छलखिन तऽ तोरे पुते प्रेजेंट मैडम नहि कहल होइ छलौ तऽ प्रेग्नेंट मैडम कहि दै छलही ने राव? हाँ यार, हमरा नहि कहल होइ छलै तऽ की करतियै। ओना यार, तोरा सबके भटकैत देख कऽ हमरा बहुत बहुत मतलब बहुत दुख भऽ रहल है यार। तू सब शमशाने घाटे घाटे भटकैत रहै छै, लेकिन चिंता नहि कर, तू चिंता नहि कर, हम तोरा सबके मुक्ति दिएबो। तू टेंशन नहि ले, तोरा सब गोटा के मुक्ति हम दिएबो।